सारा चैनल पर देखऽ मे मिल रहल छै आओर बहुत सारा जनता के कहनाम छै जे सांसद जी अपन ऐच्छिक कोष के दोसर क्षेत्र में उपयोग केलखिन है अपना क्षेत्र में। एकटा प्रूफ दऽ दिअ। ई बात में कते सच्चाई छै? एकटा प्रूफ दऽ दिअ। दू सुनू, हम बता रहल छी, 2019 में आगरा गेल रहियै, ओतऽ बिहारी लोकके बहुत संख्या छलै, तऽ पानि पियै लए एकटा लिखने रहियै हम 25 लाख। ओहि दुआरे कि हमरा कानूनमे किताबमे छै, हम 25 लाख रुपया ऑल इंडियामे कतहु दऽ सकै छियै। कुछ पत्रकार बंधुके हमरासँ ईर्षा हेतनि, नाराजगी छलनि, तऽ लिख देलखिन। तुरंत आज तक बलाके बजाके हम कंडम के लिए बात केलियै। छोटा छोटा काम देलियै। एकटा हम बाबा महतो मन्दिर छै नालन्दामे, ओतऽ एकटा मास्क लाइट देलियै मन्दिरमे, जतऽ मुख्यमंत्री जी घोषणा केने छथिन सरकारी छुट्टी। आओर 6 लाखके एकटा काम हम देलियै समस्तीपुरमे, आओर कतहु नहि काम देलहुँ। प्रूफ अहाँ डी पी ओ साहबसँ मँगा करके हम काम किया देबै? हम तऽ अनुशंसा करै छी। एम पी लाइटके हमरा पावर छै सिर्फ अनुशंसा करैके, आओर काम तऽ इम्प्लीमेंट करै छथिन डी एम, योजना पदाधिकारी। मतलब वोटर सब पहुँच नहि पाबै छथिन मतदान करऽ के लेल, बहुत सारा बाहर चलि जाइ छथिन, एकर अहमियत नहि समझि पाबै छै, तऽ ओहि विषयमे की जनताके संदेश देबऽ चाहबै? हम तऽ अहाँके माध्यमसँ सबसँ पहिले अहाँ सबके स्वागत करै छी। आइ हमरा बगलमे बैठल छथि पूर्व मंत्री श्री लक्ष्मेश्वर राय जी, आओर बायाँ साइडमे बैठल छथि कयूम अंसारी जी, जे प्रभारी छथि हमरा झंझारपुर संसदीय क्षेत्रके, आओर हम तीनू आदमीके अहाँके स्वागत करै छी। मैसेज तो हम इएह दै लए चाहै छियनि जनता मालिकके, जे मतदाता मालिक छथिन, अहाँ सब बाहरसँ मतदान जे छै एक तरहसँ पर्व छियै, ओहिसँ बड़का कोनो पर्व नहि छै हिन्दुस्तानमे। तऽ जाहि दिन 7 मईके मतदानके दिन निर्धारित भेलै हन इलेक्शन कमीशन द्वारा, अहाँ सबसँ आग्रह करब, निवेदन करब अहाँके माध्यमसँ कि सब अहाँ सब आउ आओर अपन मतदान दियौ, अमूल्य वोट दियौ, आओर पहिले सबसँ सवेरे वोट गिराउ। पहिले मतदान तब जलपान, ओ इलेक्शन कमीशनो कहै छै। आओर एखन नया रूल्स निकालि रहल छै, सुनै छियै, एखन तक कन्फर्म नहि भेलै, कि जे नहि मत देथिन हुनका किछु सुप्रीम कोर्टमे पेंडिंग पड़ल छै। माननीय कोर्टमे वोट देना जरूरी छै। अहाँ इंटरव्यू लै छै पहिले किछु भरबली हमरा पूछने छलहुँ कि अहाँ की केलियै 5 सालमे। ई देखियौ, ई देश छै नौजवानके, अहूँ सब नौजवान छी, तो हम इएह कहब कि जे हकीकत छै सएह अहाँ सब टी वी पर हमरासँ इंटरव्यू लिअ, किया तऽ ई चैनल जे होइ छै ने, सोशल मीडिया, पत्रकार, प्रिंट मीडिया, ओ सब फोर्थ पिलर छियै हिन्दुस्तानके। आओर सबसँ पहिले तऽ 2 साल हमरा कोरोनामे चलि गेलै। कोरोनाके बाद किछु दिन हमरा आओर महागठबंधनमे चलि गेलियै, किछु दिन फेर फेर एन डी ए मे एलियै, तऽ सब जगह सम्पर्क नहि भऽ पौलै, टेक्निकल बात बुझिते छियै। आओर हमरा जे फंड मिललै, एकटा माननीय विधायक जीके 4 करोड़ मिलै छै बिहार सरकारके, हुनका रहै छै 40-41 टा पंचायत। हमरा मिललै 2 साल मिलबे नहि केलै, जे मिललै 3 सालमे 253 जगह हम काम केलियै, छोटा छोटा रोड, पुल, पुलिया, घाट, छठिके नल नाली बनौलियै, से हमरा सोशल मीडियामे अहाँके पेपरके माध्यमसँ मालूम भऽ जायत। आ 3 दिनसँ हम इएह कहि रहल छियै। दोसर काम विकास के रहलै, विकास तऽ माननीय मुख्यमंत्री जी कहिए रहल छथिन, माननीय प्रधानमंत्री जी कहिए रहल छथिन। हमर आवाज उठबैके छलै जे कामके कमी छै हमरा झंझारपुर क्षेत्रके, ई हम 4 बेर अपन आवाजके उठौलियै पार्लियामेंटमे। जेना हमरा मधुबनी जिलामे केन्द्रीय विद्यालय नहि छै, हमरा सबके मधुबनी जिलामे कृषि कॉलेज नहि छै, हमरा सबके मधुबनी जिलामे एकटा कोल्ड स्टोरेज नहि छै। आओर आवाज जे उठौलियै तकर अहाँके फलाफल छै ई 6 लाइन होबऽ जा रहल, जतऽ बैठल छी अहाँ। अहाँके जयनगरवला सीतामढ़ीसँ नरहैया तक 4 लाइन होबऽ जा रहल यऽ, भारतमालाके रोड बनि रहल यऽ, मुरली चौकसँ अहाँ देखबै 6 लाइन गोरखपुरसँ सिलीगुड़ीके बनने जा रहल यऽ। ओ सब काम प्रधानमंत्री केलखिन। हम एकटा माननीय प्रधानमंत्री जीके आओर माननीय मुख्यमंत्री जी रिप्रेजेंटेटिव छियै, जे हम सकै छियै ओतऽ आवाज उठबै छियै जी। आओर पूछू सर। पूछऽ चाहब, एकटा गाँव अहाँ खजौली प्रखंड दतवार गाँव से रोड लेने छलियै, ओहिमे की विकास केलियै? देखियौ, एकेटा गाँव नहि लेने छलियै, 5टा गाँव लेने छलियै। हाँ, हम बता रहल छी, खजौलीमे दतुआर लेने छलियै, ए लौखी लोखामे एकहत्ता गाँव लेने छलियै, आओर अहाँके लेने झंझारपुर लग एकटा गाँव लेने छी, तऽ छथिन अहाँके जे यहाँके प्रधान सचिव छलखिन चंचल कुमार। हम जानि बुझिके लेलियै ओहि गाँवके गोद कि पढ़ल लिखल गाँवके छै, काम हमरा हैत। लेकिन हमरा सब जे वएह गठबन्धन महागठबन्धनके एन डी ए के चक्करमे काम नहि भऽ पौलै, किएक तऽ ई काम छलै एक्चुअली गोद लेनाइ हमर काम छै, काम करनाइ डी एम के काम छै, प्रशासनके काम छै, भारत सरकारके काम छै। नहीं सर, ओहि क्षेत्रमे विकास के आवाज काहे उठेबै जनप्रतिनिधि? विकास उठौलियै, कामो भेलै दतुआरमे। की काम भेलै सर? किछु तऽ एकदम हमरा पी ए पछाड़ी बता दियौ यौ, दतुआरमे अहाँके 5टा काम केलहुँ। पर्सनल अहाँके गाँवमे 3टा काम केलहुँ। एकटा शंभू सिंहके घरके बगलमे रोड बनौलहुँ। अमीर जी, हाँ सर, तकर बाद शंभू सिंह के घर के आगू बढ़ जाब, सबटा लिस्ट आगे दऽ दै। लिस्ट अहाँके दऽ देल जायत अखन, कि ओ फेसबुकमे डालि दियौ अहाँ सब चैनलमे। बनेला। आ मकुनमामे बनौलियै, सोलर लाइट लगौलियै। सोलर लाइट तऽ 19मे लगौलहुँ, अखन हाल फिलहाल 15टा लगौलहुँ खजौलीमे। प्रमुख जी से पूछि सकै छी अहाँ जी। सर, जनता 2024 में अपने के वोट किया देतै? हैं? सवाल छै, 2024 में झंझारपुर लोकसभा क्षेत्र के जनता फेर अहीं के किया चुनता? कोन अहाँ एहन काम केलियै? काम तऽ जे केलियै से तऽ कहबे केलहुँ अहाँके, कहलहुँ ने बहुत काम भेलै कि नहि भेलै? 5 करोड़ में हम 14 प्रखंड छै, 1753 गाँव छै, 249 पंचायत छै, बुझलियै? सब जगह हमर सम्भव छै 5 करोड़ में हेतै काम। तऽ हमर भारत सरकार कहिए रहल छै, बिहार सरकार कहिए रहल छै, विकासमे कतऽ अधूरा काम छै? माननीय मुख्यमंत्री जी अहाँके 70 दिनमे 2,17,000 लोकके नौकरी देलक, इतिहास बनलै। अहाँके घर घर जल नलके पानी देलक, रोड बनौलक, महिलाके 37% रिजर्वेशन देलक। उप मुख्यमंत्रीके काम छै, हम तऽ अहाँके रिप्रेजेंटेटिव, अहाँके आवाज उठा रहल छी। रेलवेके काम झंझारपुरसँ लोका कोइ सोचने छलियै? 9 सालसँ काम पेंडिंग पड़ल छलै, आब चालू भऽ रहल यऽ। सर, खजौली रेलवे स्टेशन का नाम, खजौली रेलवे स्टेशन पर प्रमुख साहब द्वारा अपने के आवेदन मिलल छलै दूटा ट्रेन के स्टॉपेज के, ओ आवेदन कतऽ? एकटा चालू भऽ रहल यऽ, मंजूर भेल। तकर कारण मेन छै, भारत सरकार कोनो फायदा के लिए ने गाड़ी चलबै छै। आ ओतऽ एक स्टेशन में एक दिन में 120 रुपया आमदनी छै, से चिट्ठी अहाँके भेज देब। माननीय रेल मंत्री जी कहलखिन, खजौली में अगर हम एक स्टॉप करते हैं तो वहाँ का आमदनी है 120 रुपया आ खर्चा होता है 16,000 रुपया। बहुत सारा प्रॉब्लम छै, लेकिन अहाँके माध्यमसँ आब हमर मंत्री जी छथिन विद्वान अंसारी जी छथिन प्रभारी, माननीय जनता जे हमर जनता जनार्दनसँ आग्रह करबै कि एक बार हमरा फेर मौका दिअ। हमरा पर विश्वास जतौलखिन प्रधानमंत्री मुख्यमंत्री जी, जे कमी बेसी रहि गेल छै हम पूरा करैके कोशिश करब, नहि करब तऽ अगला बेर 29मे नहि देब। सर, अगर 24 में अपने सांसद वापस फेर देलिए दिल्ली, तो झंझारपुर में मेडिकल कॉलेज या IT college खुलते? झंझारपुर मेडिकल देखियौ, अदू काम चलि रहल छै, 2025मे खतम भऽ जेतै मेडिकल कॉलेज। मिथिला हाट के नाम सुनने हेबै एखन, इंडियामे सबसे बड़ा मिथिला हाट भेलै, 300 आदमी ओहिमे काम करैए। ओ ये देन छै माननीय मंत्री जे छलखिन संजय झा जी। कहियो सोचने छलियै जयनगरमे अहाँके हाई डैम बनतै, जे अहाँके नेपालमे छै, कोसी प्रोजेक्टके डैम छै, ताहि तरहसँ ओहूसँ बढ़िआँ आधुनिक 484 करोड़के अहाँके जयनगरमे बनि रहल यऽ। पूर्वी भाग पश्चिमी भागमे रोड बनि गेल, सहरसा जायमे कोनो दिक्कत नहि हैत। बहुत सारे काम भऽ रहल छै। आओर प्रधानमंत्री सड़क कमसँ कम 6 टाके उद्घाटन हम केने छलहुँ अथीसँ पहिले, आचार संहितासँ पहिले। आओर पाइप लाइनमे छै, सब काम भऽ जेतै। सर, बहुत सारा चैनल पर देखऽ मे मिल रहल छै और बहुत सारा जनता के कहनाम छै जे सांसद जी अपन ऐच्छिक कोष के दोसर क्षेत्र में उपयोग केलखिन है, अपना क्षेत्र में। एकटा प्रूफ दऽ दिअ। ई बात में कते सच्चाई छै? एकटा प्रूफ दऽ दिअ। दू सुनू, हम बता रहल छी, 2019मे आगरा गेल रहियै, ओतऽ बिहारी लोकके बहुत संख्या छलै, तऽ पानि पियै लए एकटा लिखने रहियै हम 25 लाख। ओहि दुआरे कि हमरा कानूनमे किताबमे छै, हम 25 लाख रुपया ऑल इंडियामे कतहु दऽ सकै छियै। कुछ पत्रकार बंधुके हमरासँ ईर्षा हेतनि, नाराजगी छलनि, तऽ लिख देलखिन। तुरंत आज तक वलाके बजाके हम कंडम के लिए बात कही। छोटा छोटा काम देलियै। एकटा हम बाबा महतो मन्दिर छै नालन्दामे, ओतऽ एकटा मास्क लाइट देलियै मन्दिरमे, जतऽ मुख्यमंत्री जी घोषणा केने छथिन सरकारी छुट्टी। आओर 6 लाखके एकटा काम हम देलियै समस्तीपुरमे, आओर कतहु नहि काम देलहुँ। प्रूफ अहाँ डी पी ओ साहबसँ मंगा करके हम काम किया देबै? हम तऽ अनुशंसा करै छी। एम पी लाइटके हमरा पावर छै सिर्फ अनुशंसा करैके, आओर काम तऽ इम्प्लीमेंट करै छथिन डी एम, योजना पदाधिकारी। आओर पूछू। सर, लास्ट सवाल फेर अहाँसँ इएह रहत जे जनतासँ संदेश एकटा, जे चुनाव लेबऽ के लेल नहि पहुँच पाबै छथिन, हुनका सबके की आग्रह करबनि जे चुनाव देबऽ के लेल भारी से भारी संख्या में वोट देबऽ के लेल भारी से भारी ई संख्या? बात हमरा माननीय पूर्व मंत्री जी से पुछियौ की कहथिन, हम तऽ कैंडिडेट छी। की कहऽ चाहबै? की? जनताके वोट दै लए। जनताके बहुत एहन जनता वोटर होइ छथिन तिनका नाराजगी रहै छै कि हमरा क्षेत्रमे सांसद जी काम नहि केलै या केने छै। बहुत आओर सारा- बहुत एहन वोटर छथिन जे बाहर रहै छथिन और वोटमे नहि आबै छथिन वोट दै लए, ओहन वोटरके की संदेश देबऽ चाहबै? देखिए, बिहार का स्थिति बदला है और ख़ास के जब से बिहार में आदरणीय नीतीश कुमार जी का शासन हुआ है 2005 के बाद, बिहार का सोच, बिहार का चिंतन, बिहार की गांव के सड़क, गलियों का सड़क, बिहार की गांव का जल नल, हर स्तर पर विकास हुआ है। और आज देख लीजिए कि बिहार देश के हर कोना से जुट गया। पूरब में जाइए, पश्चिम में जाइए, दक्षिण, उत्तर, सारा देश के चारों दिशा से बिहार जुट गया है। और जिसके चलते रोजगार बढ़ा। रोजगार के साथ साथ लोगों को बिहार का जो अस्मिता था, बिहार का जो पुरानी सांस्कृतिक धरोहर था, हर स्तर पर पर्यटन क्षेत्र में भी इसका विश्व विकास हुआ है। तो हमको लगता है कि वोट आदरणीय नीतीश कुमार जी के कामों से और जो गठबंधन है, जो आदरणीय मोदी जी जो प्रधानमंत्री हैं देश में, जब भी उनका बड़ा एक मिसाल के रूप में पेश हो रहे हैं, और आदरणीय नीतीश कुमार जो बिहार के विकास पुरुष के नाम के जाने जाते हैं, हमको लगता है उनका सिम्बॉल है। इसी आधार पर आने वाला समय में बिहार और मजबूत हो, देश की एकता अखंडता और मजबूत हो, इसके लिए हम सब लोगों से अपील करते हैं कि हमारे जो माननीय उम्मीदवार हैं आरती श्री रामप्रीत मंडल जी, उनको अधिक से अधिक वोट दे के, जो भी बाहर में लोग काम कर रहे हैं, हमको लगता है कि सब लोग यहाँ आवे और अपनी वोट मताधिकार, जो इस मानवीय जीवन का लोकतांत्रिक व्यवस्था का बड़ा बुनियाद है, हमको लगता है सारा लोगों को इस पर्व में शामिल होना चाहिए और अपने अधिकार का उपयोग करना चाहिए। जी धन्यवाद। आप अपना परिचय दे दें। लक्ष्मेश्वर राय, पूर्व मंत्री और प्रदेश उपाध्यक्ष जनता दल।